धऽ के हिनका जे निको छै से निको जीता मुखिया देबै। सरपंच के नाम 5 बेर हटा। जल्दी सिनूर दियौ आब जाउ जेहन करनी तेहन भरनी चस करनी बाप रे बाप दुइ सोचै नहि छलियै जे एहन तीन, मुखिया जीके एहन नेचर हेतै चारि, आँय? आब की समाजमे पाँच। जे छै घरमे नहि कुछो लाबि कऽ देलकै सब कुछ सठल छै एकर बेटी ने गप एकटा सुनै छै आ ने माय सुनैत रहै छै आ बुढ़बाके बुढ़बाके तऽ एना लोलिया लै छै बुढ़िया हमर पता नहि कनिया। की सम गे माय गे माय ये कनिया ये कनिया ये गाँवमे तऽ बड़ी छै से बुझो अनसान बीत रहल छै कथी बीत रहल छै अहाँके आइ पता चलल गे ने ओ नहि यऽ कोयलापुर वाली हँ तकर जे छै से बुझियौ ननैद भागि गेलै हँ ननद भागि गेलै एकरे टा ननद आ ओहि टोलमे छौड़ा छौड़ी भागि गेलै आँय गे my oh नहर वाला छौड़ा जे छलै तकरा छौड़ा तै छौड़ा के साथे भागि गेलै ने मुँह ने कान बीच में दोकान गे माय मतलब कि एना हमरा आरके सुनू हमरा एगो बात कहै छी हाँ। ककरो बेटा बेटी के कोनो छौड़ा छौड़ी भागै छै तकर पंचायती अहाँ करने घुरै छियै धुर मुखिया जा। मुखिया ने छियै की मुखिया के आँय? बात नहि छै समाज में आब कोई जे कानि कलपि रहै छै तऽ केना नहि आहा करबै तऽ ओकर दुख दर्द कम अच्छा करबै। अहें लेकिन टा एगो आहा बात करै लए जाइ छियै आब गाम घर में मौगी छौड़ी और नहि छै कोई ई बंघा के बेटी आँय? बड़ जे छै कंठ फैलका के बोलै छै कंठ फैलका हमरा के- आर के जे बेटी एना रहिते रहे ने तऽ चप चढ़ा के मारि कऽ आके अच्छा गाड़ि देतियै सुनू ने अहाँके कोखमे एगो बेटी यऽ ठीक छै अपना सोचू दोसर के बेटा बेटी पर थू थू चुप करना रह, घुरै छै चुप रह। पंचायती करना हमर घुरै छै बेटी सब एहन करले है हमर बेटी सबके एहन पर जे छै से सात जन्म जन्मल हेतै तेहन हेतै सात हमर जनम बेटी। एना घरमे नून तेल सब सब साग सब्जी सठल छै नहि अहाँ सुनै छियै नहि बुढ़बा के कहै छियै लाबै लए कथी बनेबै खाय लए अपने ई कथी बनेबै देखियौ ने कुछ बाप रे दू ओना अहाँके- जे छै तकर पुतहु एनाही टबर टबर करैत रहै छै एना अहाँ अहाँ नहि गायमे- मौगी वाला नहि सीखू मौगी वाला हम हमरा नहि घरमे सीखै ई सब नहि छियै होइए। देखियौ अहाँ सिखाबै छियै गाँव टोल पड़ोससँ एगो जे अहाँके लट छिलकी बेटी आयत पढ़ि कऽ इंजीनियर वाली कहत हमरा भूख लागलै से हम कतऽसँ देबै ओकरा खाइ तऽ लए कथी छलै नहि छलै दाइले रोटी बना लेतै दाइलो नहि छै घरमे। 56 व्यंजन खाइ छै कि लोक एक दिन दाइलो रोटी एक दिन चटनियो रोटी एक दिन आज जे छै भात अच्छा तरकारी खा ले कथी मरचाइके चटनी बना देबै रोटी बना हाँ, देब कुछो जे छै बना दियौ जे हमरा छै। माथा नहि काम करे बाप रे बाप केना कऽ जे धचिया ओकर बेटी छलै आइ हमरा सबके बेटी एहन हेतै लोकके बेटीके दूसर छै अपन बेटी एहन करत तब की हैत हमर बेटी एहन नहि छै कनिया अहाँ एहन बात नहि बाजू कहलहुँ नहि की? कोनो मांग लिखा के आबै छै जे हमर बेटी एहन नहि छै कहलहुँ की ई बात सब छोड़ू ने कहलियै आब दाइ तऽ जे छै पढ़िते लिखते छै एगो कोनो देखते रहए रिश्ता तऽ दाइके बियाह करितियै रहए रिश्ता हम कथी देखब किया अहाँ तऽ ई माय सब- बाप छी अहाँ देखू ने काल्हि के कुछो भए जायत तऽ हमरा उलाना चुप देब रह। हे हमर पुतहु तऽ हमर बेटी देख कऽ जरै छै कनिया, रिश्तो अहाँ करलक नहि तऽ देखबै तऽ केहन नहि घरमे देख- करलक नहि देखबै तऽ नहि देखू हम अपने बहिनके फोन करबै आ उएह जे छै से करतै कहै छै कि मौसी तऽ जे छै से एक नम्बर करबै छै जेहने माय हँ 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 मौसीके कहू कियाकि अहाँके बेटी जे चालि शिक्षा यऽ ने जेहन से हम काल्हिके रिश्ता लगा देबै आ कुल हँसा देत ने तऽ हमरा से एकटा थू थू ई करत की बाजि रहल छै ये हमरा बेटी के कथी भेलै हन ये कोनो दाग लागल छै कि केकरो केकरो भाय बाप के जाके जे छै से कर में की कऽ देलकै ने तोरा नहि कराही मे एगो घिना। बात कहू देखियौ जकरा घरमे बेटी नहि रहै छै ने से दोसरके बेटीके देख कऽ हँसै छै तऽ एगो चलै छै आ अहाँके बेटी जे एना एना फुदकी जकाँ फुदकैए तऽ अहाँके बेटीके अपन चारि चिच्चा तऽ देखै नहि ई छियै महगी सठिया गेल आगे ने हँसि लियौ हँसि हमर लियौ बेटी के की भेलै ई मौगी लगै छै लाज नहि छै ये हमरा लाज बेटी नहि हम तऽ हँसम नहि तऽ कानम कहै छै अहाँके बेटी तऽ बहुत दूधके धुअल छियै तब की बुझलियै जे अथी थारीमे खाइए जे गिलासमे पानि पियैए सेमे दुबारा नहि पियब तब कथी कहै छै तब कथी कहत आँय पंचायती करनो घुरै छै दोसर छौड़ा छौड़ी भागि गेलै हे भागि गेलै पहिले अपना बेटीके बारेमे सोचू ने अपन बेटीके कनिया, बियाह करू ने जल्दी कनिया, टाइम टाइम पर आराम से जे छै से बियाह करबै आ धूमधाम से गीत नाद हेतै आ देखबै 5 दिन पहिले छै से बाजा ताजा सबटा बजतै एतै टेंट लगतै आ बढ़िया से एतऽ कहबै जे बढ़िया रे बौआ रे मरकरी लगा आ एतऽ जे छै से टेंट लगतै एतऽ अहाँके 5टा बाजा जे छै से अहाँके बजातै। शादी हैत कहिया कहिया पूछू ने माय से कहिया कहलियै की हाँ तोरा जे देखलियै ने गे डोका परवालीके पुतोहु केना टबर टबर करै छै आ कोयला परवालीके नहि छलै ननैद सएह भागि गेलै हन आ ओहि टोलाके सेहो छै वएह ई कहै छै कि जे अपन बेटीके देखना हम कहलियै हमरा बेटी सनक की हेतै एतऽ तोरा बियाह हेतै तऽ एतऽ 5टा बाजा बना देबै एतऽ मरकरी लगा देबै आ सुनू ने डीजे लगा कऽ ओहिपर अहाँ एना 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 डांस करब सेहो नीक हैत मे तऽ आइ तऽ नाच करबै तऽ कथी हेतै देखियौ युग जमाना खराब भए गेलै जल्दी अपन बेटीके बियाह क्यों करू करबै हमरा बेटी के बियाह होतै ना हमरा बेटी के बियाह हेतै ना बल्ले बल्ले हमरा बेटी के बियाह कहलहुँ की कथी माय एते खुश जे होइ छै हँ से बियाह हम नहि करबै हैं ई की बजै छियै मैं एते खुश छै बियाह नहि करबै बियाह नहि करबै तऽ एतै रहबै जिंदगी भर खुट्टा गाड़ि कऽ हमरे कपार पर कहलहुँ कि खुट्टा गाड़िके नहि रहबै हम अहाँके गप कहै छी माँके नहि ने कहबै माँ के? हाँ। कोन गप छियै, कहू ने हमरा पहिले। अगर हमर जबरदस्ती अहाँ आर बियाह करेबै तऽ हम सच्चेमे मरि जायब कतहु रेल आरमे कटिके। एना सुनू तऽ, कोइ बेटीके जबरदस्ती बियाह करै छै? अहाँके एज भए गेल तऽ नहि। बियाह एक ने एक दिन करबे ने करत। हमर एज ने ओ नहि यऽ, अहाँ मम्मी आरके नहि ने कहबै? नहि कहबै, कहू कहू कहू। सच्चे? हँ, सच्चे नहि कहबै। कहलहुँ कि से प्रॉमिस, प्रॉमिस, नहि कहबै। नहि ने कहबै? नहि, नहि। किएकि माँके देखै छियै बहुते खुशी छै यऽ। हँ। आओर ई गप माँ जानि जेतै ने तऽ जीते जिन्दगी मरि जेतै। अच्छा, पहिले गप की छै से कहू ओ ने। मुखिया नहि छै? हँ, मुखिया। की भेलै मुखियाके? कुछो भेलै? नहि, कुछो नहि भेलै। ओ ओकरासँ हम कथी? प्यार गै करै माय छियै। गै माय, गै माय, वाह, प्यार करै छियै? हैं, खुशीके पानिमे के मिला देलियै ने आगि। अहाँ प्रॉमिस करलियै, अहाँ नहि कहबै केकरो। बाप रे, नहि कहबै तऽ पता छै काल्हिके हमरे कहत जे अहाँके पता यऽ सब बात, अहेँ हमर बेटी देख कऽ जरै रहियै, हमर बेटीके बहकै नहि, रहियै। अहाँ कुछो नहि देखियौ कहत। अहाँ टेंशन नहि लियौ, हमरा पहिले कहि दियौ। ई बताबू तऽ, कोइ दुनियामे नहि मिलल कोनो छौड़ा मुनसा, ओ बुढ़वा से, मुखिया से गेलियै प्यार मोहब्बत करै लए? प्यार करै थोड़े छै प्यार। और केना एते केना भए एते जे जाइ छै। गलत हरकत करलियै, एते जे पाप करलियै, तऽ हम अहाँके संग देब? नहि नहि नहि, हम एहन काम नहि कर लियो, कर लियो, कर लियो, कर लियो ना, और कुछ काबियो। हाँ, तऽ बेटी के बियाह में हम खुश नहीं रहम तऽ बेटी के काम बियाह में अखनिए बेटी के बियाह, हाँ, अखनिए कर दियौ। ओहि मुखिया जी के बोला के लाबियौ बुढ़बा के, ठीक छै? आ तब ओकरा से हाँ, सिनूर दान करबा तऽ दियौ। हमरा बेटी के बियाह छै आ ओ पंचायत के प्रतिनिधि भेलै तऽ केना ने नहि मुखिया जी नहि के नहि बनेबै? मुखिया जी पंचायत के ने, अहाँके जमाया भेल, बुझलियै? पगला गेलही गे? तोरे पगला माय के जमाया रहतो तोरे ई बात के बाजल? अहाँके बेटी ओकरा से प्यार करैया, घुटुर गु घुटुर गु, उएह कहलक यऽ। आब नाच करू एना। की बाजि रहल छी तू? हम की बाजै? हम सच बाजै छी। पूछू दौलती से, पूछू, पूछू। घुसकी पूछू। भौजाई, की बाजि रहल छी? भौजी भौजी ने, बताबू अहाँ सच सच। कहलियै, अहाँ कहलियै मम्मीके नहि कहब, अहाँ कथी लए कहि देलियै? हम कहलियै नहि कहबै? हम अहाँके बात सुनै सुन खातिर पहिले। कहलहुँ। जल्दी बता, आखिरी की सुनली हम? अहाँ सहिए कहलकौ। हँ। नहि तऽ तू हम जे छै से जिंदा जे छै से कहलक, मछली सहिए नहि तोरा कहलकै। चीर के मसाला फ्राई सहिए कऽ के जे छै कहलकौ। करकरा दियौ। जल्दी बोल। हम उ माय नहि छी जे बाल बच्चा के सपोर्ट नहि, अखनी तऽ हमर बेटी एहन नहि छै, हमर बेटी एहन नहि हट छै। हमरा सामने से, आब- हमरा सामने आब से। लियौ ने, आब लियौ, सही घंटी बात। डोलाबू। सही बात। आ तोरा पढ़ै लए भेजै छलियौ पढ़ै लए नहि। मुखिया ओहि बुढ़वा से तू की कयली? प्यार कयली आ तू ओकरा से बियाह करबही? आँय, प्यार के भूत छोड़ा। आँय, की तू सोचली गे? बाप रे बाप, हमर से जे सुनते दिल्ली में छै तऽ आइ जे छै से जेते मरि जेते होते। भौजी, अहीं माइक समझाबू ने। हम कथी सोचेबै? कुल हँसनिया अहाँ एकदम से किया ने हरकत करली? आब बेटी पर आरती उतारू ने, पूजा करू ने बेटी के। कनिया, जाउ ने। कनिया। लोक के बेटी के दूसर रहियै, लोक के बेटी भागि गेलै, किया ने बियाह कर देलियै एक साल पहिले? आइये जमानी के एते उथाल मारैया जे बुढ़वा से जाके फँसि गेलियै, आँय? कनिया, एते जोर से नहि बाजू। सब दिन हम तऽ लोक के दुसलियै, आब की हेतै हमरा ये कनिया? आइ कोख में अहाँके बेटी रहे, एना नहि करती। तुरंत घुरे रहियै सब फुदनी दिन जकाँ। के कल मुही बेटी सबके दुसलियै, आब तू केहन काला मुँह कैल? तोरा तऽ हम छोड़े वाला नहि छौ, छोड़े वाला नहि छियौ तोरा। घरमे बजेलक हँ, आइ तऽ पलङ्ग तोड़ प्रेम करबै, मोछ पर ताव दए कऽ प्रेम करबै। हाँ। की की भेल? आब हम तऽ एलहुँ, चलू ने घर। घर की जेबै? हैं? कहलहुँ की, हाँ। हम एलियै ने एनस पढ़ि के कोचिंग से अच्छा अच्छा। तऽ मम्मी भाभी सब बियाहके गप करे रहे, मम्मी आर सब नाचे रहे। हाँ हाँ तऽ हम ओहि बीचमे बोल देलियै कि हम बियाह नहि करबो, हम जे छै ने मुखिया जी से प्रेम करै छियै। तऽ अहाँ हमरासँ प्यार करै छियै ने बढ़िआँ? बाप रे बाप, जुलुम कए देलियै अहाँ, जुलुम। किया कहलियै जे मुखिया जी से प्रेम करै छी? तऽ केहन हम सुन्दर की तोरा कहत? से बात? हमर बेटी ने जुलुम केलकै, जुलुम तऽ ई घिनौना काम केलकै। की केलियै? जे ई पूरे पंचायत के प्रतिनिधि, हाँ, हाँ। सब जनता के सेवा करे वाला आदमी सहिए बात आ छै। से जनता के सब जे छै से नरक जे छै से जिंदगी कऽ देलखिन। की छी। की कहलियै हमरा? हम तऽ किछो नहि केलियै, कोनो बात नहि। ई हमरा बजेलक जे घरमे जे छै से झगड़ा झाँटी भए गेलै, कनि अहाँ अबियौ, बुझा दियौ। अच्छा। हैं? कहै छै चिकन मर्दावा जे छै से चोर, आ रौदामे कऽ ठाढ़ करू तऽ देखो एकर कर्मी केहन जे छै, लाज शरम नहि होइए? आइ सुनऽ आ छुछुन के जनम हमरा बेटी के मुखिया साथ अहाँ किया जे छै से ई खिलवाड़ केलियै? की खेलवाड़ केलियै नहि से तू हमरा कहबह तखन ने जी। ई हमरा बेटी के साथ अखन हम बेटी के जे छै शादी के लेल बात चलेलहुँ तऽ हमर बेटी कहैया कि जे हम ओकरा साथ, मुखिया के साथे बहुत प्रेम करै छी हाँ, आओर ओकरा साथ जे छै से हम नहि रहि सकै छियै जिंदा। किया हमरा ओकरे बेटी से के बियाह जिंदगी खराब करबै? तू ई बात किया बजलह जे हमरा ई संगे बात- हमरा संगे तोरा कहिया प्रेम भेल तू हम प्रेम करे वाला छियै हैं प्रेम नहि करै छी ए, प्रेम नहि करै छी हँ अरे बाप, प्रेम नहि हैं? करै छी मार मार अपना औकात में रह बुझल ना मुखिया छियै हमरा से प्रेम नहि करै छी झूठ बाजै छी हमरा से प्रेम नहि करै ए, छी देखियौ। ए तऽ ककरो घर पर बजा के तू सब एना करबह बेइज्जती करबह मारबह ए ओ मुखिया छियै बात के सुन ले बहुत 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 बात भऽ जेतऽ सब फँसि जेबह अगर अहाँ मुखिया जी छियै ने अहाँ सब सब मुखिया के चलते नीक नीक जे छै से मुखिया जी बदनाम होइ छै सिर्फ अहाँ पार्टी के चलते कदमो का चलते अहाँके लाज नहि भेल समझ कुर्सी उमर के आँय? केओ केओ ई देखतै देखो तऽ तऽ कहि सकैए जे हम एकरा पर कोनो नजरि गलत नजरि देने हेबै केओ विश्वास करतै झूठ बोलबै तऽ मुँह फोड़ि देब झूठ बोलबै मुँह फोड़ि के फोड़ि दिह तू रे की मुँह फोड़ै छै ऐ अहाँ की चाहै छियै हम एकरे से बियाह इनकार करबै करैया हमरा बेटी के साथे के बियाह करते आब हम की करबै आँय हम तऽ की फँसि करबै? गेलियै। सुनऽ पर बताउ हँ बात कथी सुनू। कथी हाथ जोड़ि कहू, कऽ कहै छै कहू, बुझलह हमरा नजरिमे एगो बढ़िआँ लड़का छै अच्छा हम विवाह करबै आ जते विवाहके खर्च लगतै 5 लाख लगतै देबो अखन एतबे लोग बुझै छल हे हमरा लोक गाम घरमे नहि चलत ई कोन कहू 5 लाख रुपैआ दऽ कऽ और जे छै से नीक लड़का के खोजि कऽ हमरा बेटी के इज्जत नहि नहि, सकै छै। माय, माय। हमर बेटी के तऽ और इज्जत जे छै से एकर कचरा सुनू भऽ गेल। ने अरे कचरा कहाँ भेल अरे सुनू। एतबे लोक ने बुझलकै 5 लाख बाप रे, रुपैआ हमरा तऽ पंचायतोमे नहि केओ बजाय ऐ, सुनू ने 5 लाख रुपैआ आ सब दोसर लड़का लए कऽ की करतै जब ओ राजिए नहि छै तऽ जब हमरा बेटी के जिंदगी नरक भऽ गेलै करोड़ों के इज्जत जे छै से बर्बाद भऽ गेलै हँ। तकर बाद 5 लाख रुपैआ ई पहिले हमरा बेटी से बियाह करबै कि नहि करबै हम कहै छियै अखनो एहि बातके अहाँ समझ ले करबै। बुझल ने समझ जाओ हाँ। कोई जे छै से देख लियौ क्या नंबर ई तूहो सैंडल छै। बेइज्जती तोरो तूहो ई मुँह क्या देखाबै नंबर लागलै सैंडल छै हाँ हाँ बोलू ने इएह हाथ सैंडल जे छै हाथ से पूरा गप नहि छाप करब मारि देब। बुझल ने पूरा हम छाप मारि देब जल्दी कहू हमरा तऽ जे छै से मुँह उठा कऽ हम कतहु अहाँ जे देखिए छै से नहि सकै जखन अहाँ मुखिया जी छलियै जखन कुर्सी पर बैठल रहियै जखन नीक कर्म अहाँ जे छै से नीक करै छलियै जखन अहाँ पापी वला हरकत केलियै आ मुखिया जी पद से आब हटि गेलहुँ जल्दी बताउ सुनियो जल्दी अगर बताउ। अगर नहि एकरा से अहाँ बियाह करबै हाँ, जल्दी तऽ कहू। मुखिया मुखियान में घसरा देब आ जे इज्जत या जल्दी मान कहू, देखै मर्यादा छियै सैंडल। सब हम ओकरा मिट्टी में संगे मिल केलिए जायत। है कि जे जबरदस्ती हमर करिए बियाह करेबै की? कोई नहि केने हेतै मुखिया जी साथे ऐ, की से करलक अहाँके से साथे बताबू हम ने हरकत की करब। करलक बताबू ने प्रेम नहि करलियै अहाँ हमरा से ई कोन प्रेम भेलै की कहलियै हम तोरा नहि किछो कहलियै तऽ तू ही ने कह की गुटुर कहलियै गु करे में चुपे चाप नहि रहै में नीक लागे नहि कुछो। अखन हम फोन इहो मारै छै ओहो हे देखी चप्पल तू कहि दे जल्दी हम बोलो। तोरा से हम प्यार कर लियो ये बोल जल्दी बोल हां जल्दी बोलू। पहाड़ के नीचे आइते नहि तऽ देखै छियै सैंडल क्या नंबर के छै पूरा मुंह के माय नक्शा अहाँ बदलि शांत देलकै। रहू ई फैसला कर तू सब चाहे की छह हम इएह चाहै छी हम की चाहै छी आइ हमर बियाह बेटी कए के जे देलक। छै आइ लाखों करोड़ के हमर बेटी के जिंदगी अहाँ खराब केलियै आब हमरा बेटी के साथ जे छै से एकदम कोई विवाह करे वाला नहि छै नहि समाज में मुंह देखावे लायक छै ओते एहि के लऽ कऽ भाषण हमरा नहि बेटी के दिअ, साथ जे छै से अहाँ विवाह करू लऽ कऽ आबू कनि जोर लगा के बियाह पकड़ा ए, छै डोर। हमर अवस्था छै बेसी एकर जीवन खराब भए जेतै हम चचरी पर चलि ओहि जेतै समय में ओहि समय में ना बुझे रहे एकर जीवन खराब होता है हाँ आगाँ से तू ने प्यार कर ली हाँ? आगाँ से तू ने अरे तऽ तूहो जे छै से हमरा पर जाय हाँ, तोरा पहिले बोल देलक तें ने हमरा बेटी के जिंदगी खराब होय कि नाली के कीड़ा बनि जाए हमर बेटी खुद सोच ले ई तऽ नादान रहे अहाँ तऽ बूढ़ रहियै गाम अरे के पकड़, मुखिया रहियै, पकड़, अहाँके पकड़। समझ ना अरे रहे। हम पहिने मना केने ना, रहियै। ना, मना करने मना दुनू भाइ केने पानिमे रहियै। ले गेल, डूबि धर। कऽ मरि जइयौ। हम दू चारि बेर जे छै देखलियै एहन तरहक बात हमरो मोन भए गेल चल एगो मोन हाथ भए निकाल गेलै, मोन के तू कोठी एगो कढ़ा हाथ कऽ टांगि देती एगो हाथ मोन निकाल। भऽ चारि गेलै बेर देखलियै एकरो चल मोन गे। चारि बेर मोन भए केना गेलै मारे जेहन करनी तेहन भरनी ए एखनो बात किछु नहि बिगड़लै हँ बात के चल, समेट ले ओ गला से इहे निकाल समेट लेतै बात। ई निकाल गला से अखनी एकरा हम सब नहि रहि दियौ ने शादी हेल दियौ ने पहिले फेर कहै छै माला पहिनबै लए तऽ कथी भेलै कथी भेलै हँ ज्यादा अखनो तक छै मुखिएवला शान पापी सब निकलि जायत शान आ चल सब बान भए जायत लाइन सिनूर लियौ पापी हरा ई निकाल तऽ अच्छा रुक रुक निकाल तऽ एहन एहन पापी के चलते जे छै से वोट दै मतलब दिन कि मे कते समाज आबै नहि एना के हाथ अथी कऽ कऽ हँ ललमुनिया जी अहाँ वोट दियौ हम जनता के सेवा करबै सबके सेवा यहाँ करै छै हाथ मौगी के अथी घर उदार नहि घुरै छै प्रचार करै इएह आँय इएह लए जे छै संसार धऽ कऽ हिनका जे निको छै से निको जितायल मुखिया सरपंच के नाम 5 बेर हटा। जल्दी सिनूर दियौ आब जाओ जेहन करनी तेहन भरनी चस करनी बाप रे बाप दुइ सोचै नहि छलियै जे एहन तीन, मुखिया जीके एहन नेचर हेतै चारि, आँय? आब की समाजमे पाँच, जे छै से भऽ गेलै मुँह देखाबै लागि छै उठने के उठने के कल मुँही को करबी जो गोर लाग जाउ लए कऽ, चल, हाथ मुखिया लाउ। बना लियौ ओकरा। हाथ लाउ हाथ लाउ हाथ लाउ और हमरा बेटी के हाथ अहाँ अपना हाथ में लिअ आ कबूल करू जे जिंदगी में एकर साथ नहीं छोड़बै जल्दी कबूल करू छोड़तै अच्छा ठीक छै छोड़तै तऽ आब विवाह भए गेलै तऽ नहि छोड़बै हैं नहि छोड़बै ले रे एगो फोटो झीक जल्दी फोटो घीच ई अथी करतै तऽ कोर्ट कचहरी एकरा हम पेश कऽ देबै तुरंत जल्दी घीच ई, हँ हँ ई सबूत चल रहना एना। जरूरी छै ना तक ना तक। ओने ताक। हाँ, चल के बैठ। एगो माथा पर सिंदूर जलती, बढ़िया से घीच ले। आबि जैते कतऽ आबै ले ऊँट पहाड़ के नीचा। अब अच्छा से फंस लिए, अब चल जाओ। खाली मोबाइल ना। ला मोबाइल से जल्दी जाओ। लेकिन नीक काज नहि केलक तू। हम नीक, हम तऽ बड्ड नीक काम केलियै। कोई चीज दुख नहीं आता है, नहीं तो।